दैया गे दैया पाबनि तिहार तऽ छै खाही पेरही ओढ़ी वाला पाबनि तिहार तऽ कैला होइत करै छै लोक आँय खैला नीक से बनेला सोनेला खैला पेरला ओढ़ला आ बुझ हम तरुआ तर रहल छी आइ आइ घर वाला हमर कतऽ गेलखिन कह तऽ कहले हमर सैया जी गरम गरम खेतै तरुआ तर दै छियै लेकिन वएह लापता भऽ गेल छथिन बुझ एकर घर में नहीं रहै अरे लापता कहाँ भेलियै कहाँ भेलियै लापता कनि गेल छलियै दोकान पर रेडी नहि बजै छल ओकरे बैटरीक लए गेल छलियै भेलै तरुआ ओ हाँ हाँ तैर रहल छी देखै नहि छियै आइ वहाँ तुरन्ते कतौ गायब भऽ गेल तुरन्ते नहि तुरन्ते गायब भऽ गेल अरे गायब कतऽ जेबै देखियौ कहै नहि छी रेडी हमर नहि बजै छै ओ ताहि के चलते गेल छलियै दोकान तो बैटरीक रेडियो लए बिना चैन नहीं मिलैया आँय आइए की ये दिवाली के 4 दिन बाकी है अखनते से की तरुआ सब छानै छी हमरा तऽ बुझाइया कि अखनते से हमरा तरुआ सब खिबैत खिबैत ई नहि होय दिवाली आबै ताहि दिन तक हमरा पेट खराब भऽ जाय यहाँ नहि करब पेट नहि झरबा दी ये नहीं होते पेट खराब लिया तबे खा लिया खा तबे लाओ नहीं होते पेट खराब पेट खराब होते तो जमाल घोटा के पिया दे कटे जमाल घोटा पिया दे ओ भाई हाँ मतलब दवाइयो साथे राखै छी हाँ ने पिया दे बुझलो घबराइ किया छी ओना तो दिवाली के समय छै हम तो बाप रे बाप 4 दिन पहले से खा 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 और साड़ी एहि बेर नीक वाला लेब सेहो कान खोल के सुन लिअ कियाकि घर के देखलियै कते सर सफाई सबटा हम अकेले केली अहाँ कुछ नहीं केली और अच्छा। नहीं तो नीके हम तो हंसी खुशी नहीं मनायब कियाकि हमर पिया जी हरदम साथे जे रहे है आँय? कौन नहीं तो है उ मौगी सब जेकर राजा जी विदेश खटे है परदेश खटे है आँय? आ हमर पिया जी हरदम साथे रहे तो हुनका नीक से खिएबे पिएबे हुनका साथे नीक से दिवाली मनेबै किया ने आँय? किया ने और नहीं तो की कोनो हमर घर वाला बाहर खट रहे जे हम बैठ कर कानू कि अकेले छी घर वाला नहीं आयल बात करे है। तब ताहि दुआरे एहि बेर दिवाली बिस्तरे पर जाइ छी बिस्तर पर आयल मच्छर काटैया बैसू आँय? एहि बेर बैसू। दिवाली धूमधाम से मनावे के छै हर चीज लावे के छै लाइट लूट तऽ लाबि लेलियै आ दू चारि गो लड़ी आर लावे के छै आइयौ अरे सबटा हेतै हम यै साड़ी सेहो खरीद देब आय साड़ी सेहो खरीद देब बनायल भऽ जातै एमरे यार तब करबाद बतिया अच्छा ठीक छै आइयो हाँ कहली कि अपना सब एते दिन पर जाइ छी दिल्ली से घर हाँ। आ घर में उहो ताला मार के भाई भौजाई के कह गईले जे साफ कर देते घास भूसा तो या हम मोट के होती साफ कऽ देने हेतै ने भाईजी आ भौजी मिलके साफ कऽ देने हेतै हाँ से तो साफ कइए देने होते लेकिन एकटा बात हाँ कहली कि अपना सब जाइ छी घर आ इम्हर छठ आ दिवाली होते मनेबे घर ये कि फेर चल जेबे बाहर नहि घर पर पहिले मनेबै तब जेबै बाहर कहली गई अभी तो अपन दीदी जे है बड़की दीदी हाँ तभी सब अभी घर के भाड़ा होते अभी उहे उठेने उठेने तऽ हेबे करतै सब भाड़ पोखरी जे लेने छथिन अपना सब हाँ जे तऽ पोखरी के तऽ माछ जते भी मराइत होते तऽ खाइत होते सोझे मोटा के होते और पसरि गेल तऽ आधा एहि बेर आधा आधी कऽ लेबै पोखरि वाला हाँ पाइ कहलियै के। कथी सुनै छियै हाँ जायब ने अपना और हाँ तऽ एहि बाजी दिवाली मना लेब हाँ आ की करबै दिवालीए में बंटवारा कऽ लेबै घर के बीच अंगना में देवाल दऽ कऽ आ चलि जाब फेन दिल्ली पूरा बंटवारा कऽ लेबै खंड कऽ के आ छतवाली दऽ देबै आ तकर बाद कोइ नहि ओहि पार टपतै हाँ तऽ जेहे कहै छी जेहे करब तऽ हम कहाँ कहै आ छी ई नहि जेठ भाई कह तऽ जेठ भाई के बात पर उड़ब ए, ओकर बात हम कते हाँ दिन नहि तऽ मानैत बुझि रहबै। राखू नहि तऽ अहाँके हम छोड़ि कऽ भागि जाब हम नहिरा नहि नहि ई की बाजै छियै एहि बेर टोटल बंटवारा कऽ लेबै खेत से आ पथार तक कऽ लेबै टोटल बंटवारा हाँ, एते ताहि दिन दुआरे से हाँ कहली ग जाइ छी नहि हाँ। अभी दीदी सब तऽ घरे पर होती कुछ कुछ सामान लेने छियै दऽ देबै हाँ। कनि प्यार से कनि बसतै तब ने सहिए की उठैत उठैत रहै हरदम एक रति नहि गुदा नहि हमरा छोट छी ताहि सखी हम ओकरा दीदी मानै छी आ ओ हमरा दुश्मन मानै है हमहूँ ने मानै छियै भौजी आ भाईजी कहै छियै से केनाहितो अहाँके तऽ भाय अहाँके तऽ डरे गेल लगिते हो तऽ हमर तऽ दियादन तऽ हमरा दुश्मन ओकरा सेहो हम नहि समझै छी अपने दीदी हिस्सा बेरमे दुश्मनी करऽ पड़ै छै तब दै छै सब चीज हाँ तऽ उहे बात अभी ले एली नहि लाइन पर यहाँ जे कहै छी जे अहाँ कऽ कऽ रहब हाँ, से तऽ हम करबे करब दिवाली आबिते मात्र 10 दिन पहिले से घर के रौनक कते बढ़ि जाइ छै आँय? से तऽ सही घर द्वार के रौनक से बढ़ि जाइ गाँव घर के से देखता जगह जगह पर रेडियो सब बाजऽ लगै छै आँय ये पाबनि तिहार तेहने है ना लोग पाबनि तिहार के नामे सुन के एकदम चमचमा दे है कन सब किछु सही में आइ देखियो हमरे आइ चुकबुकिया बॉल आनि देलहुँ देखियो पूरा घर में लगा देलियै हाँ। कते नीक लागे चुकबुक चुकबुक आर 4 दिन लाबि जे देब कि अखन आरो बचल लगेबै खुट्टा सब में मेहर देबै गोल गोल को और आनबै उ लत्ती वाला जे होइया हाँ। सेहो आनि लेबै हाँ ठीक छै नीक रहतै नहि ये हाँ आ दिवाली दिन हमहूँ एगो कुर्ता लेबै अहाँ कुर्ता पैजामा हाँ। हमरा नीक से साड़ी कीन देब। धुर भाई, तखन से तऽ साड़िए कहै छी। अच्छा कहलहुँ कीन कि देब, कीन देब। खाना खायलू न सुति सबेर सकाल, हमरा नींद लागि जाय भरि दिन खटते खटते थाकि जाइ छी न, कते काम छलै घर के, दिवाली में तऽ ओ ने भऽ जाइ के कते सर सफाई भाईजी रहै। गोर लागै छै भाईजी। अरे बा, गोर लागै छै भाईजी। झूना लाल रे। हाँ भाईजी। छोटकी। हाँ दीदी। गे माय गे माय, अच्छा नीक रहो बौआ, के बात अचानक आबि गेलियै? हटि के रहू ने, हटि के भाई रहू। सोरा हटि के रहू न। झूना लाल। हाँ। के के बात अचानक दिवाली में? अचानक एले आ एको बेर फोन तिहार नहि केले। मोन भऽ गेलै आबै के, दिवाली में एतै मनबै ला, दिवाली या छठि मनबै ला। ओ, ओहो। छठि दिवाली मनाबै हाँ, नहि से तऽ ला। की बढ़िआँ। बात कनिया, नहि मोन लगलै? 5 साल पर की एलियै करू ने। दीदी, हाँ, एहि हाँ, दिवाली हाँ, मनबऽ लागी अते। आ 5 साल से पर अर्गज मारि के बैठल छली तहिया गाँव के याद आइरो। नहि आबै छल? मोन छलै कि बाहर बाहर गेले में तऽ भाई एको बेर फोनो केनाइ बंद कऽ देले। आइ भाईजी, एको बेर तऽ फोनो भाईजी केनाइ। अहाँ तऽ करबे नहि करै छलियै, एको बेर नहि केलियै। बुझियौ ये, बुझियौ। आइयो चाइतो बौआ, होइ छै, की करै भाय छलियै? भऽ भाय गेल। बौआ के भूले गेलियै अहाँ। आइयो हम सब हम कए बेर धरबै छलियै भौजी तऽ उठेबे नहि करै छलियै। दूर जाउ, बात करै कखनो छी। बिजी बतबै, हाँ कखनो दीदी, किछु ई बतबै। ठीके कहै छथिन। खेती पथारी में लागल रहै छी, काम काज में लागल रहै छी, हरदम थोड़े हमरा मोबाइल सबके पर रहै एगो काम थोड़बे रहैया। भाईजी। हाँ। कनि जाइ छी, आराम तराम कऽ लै छी, कनि थाकल छी कनि। आराम भौजी कर। जाइ छी कनि। हाँ छी। तऽ जो अच्छा, कऽ ठीक लिया, है, जो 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 जो। जाओ कर लेब आराम, जा। आउ। जो। जा जा जा। ए, जा ए, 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 यौ, ओमहर एम्हर कतऽ रे? कतऽ? एम्हर कतऽ? ओमहर कतऽ घुसल जाइ छली? आँय? अम्मा नहि घुसिए भाईजी। एम्हर कतऽ? ओमहर कतऽ तू घुसल जाइ छली से पहिले बता। घर छै तऽ नहि जइए? उ घर तोहर हौ, तोहर हौ रे। ई क्या बात पहिले बोलै तऽ छथिन हम भैया, रहै ई छलियै रूम भाई। हमरे है कि ने? फेर भाग भाग करै छै भाईजी। ये बौआ, ई रूम अहाँ के छै, लेकिन आब हाँ नहि, बुझलौ? आब अहाँके भऽ गेलै भौजी। एले हला ले घुस गेली। देखियौ तऽ, जहिया छोड़ि के गेलै तऽ एहने रहै, डाँट फरक लगैली, लेबली मुल्ली, छप्पर पर चदरा देली, एहने घर रहैयै? आँय, 5 साल के बाद एलियै, अहाँ घर खोजै छियै? तोरा दुनू श्याबो के अगर आराम करे कहो ना, हाँ। तऽ एम्हरा एम्हरा तोरा देखा दै छियौ तोहर घर। आब ई हो ले, ई घर हो जो। तऽ ई घर छै तऽ एहिमे जारन किया दऽ देलक भाईजी? तब अरे नहि तऽ छलै। जारन किया भरि देलक? नहि अरे छलै। नहि छली तऽ जारन हम धऽ देलियै। हाँ। तऽ किया तू दऽ एला, देलक तू? तू एला, तू दुनू श्याबो मिल के एना के कोठी देने छला ससुराल में तऽ तकर में के पेड़ तेल में। गीता गीता, ई तऽ हमर माय देने छल गा कोठी, आ दसहा कऽ देने। बाप रे बाप। रे की भेलो तोरा? किया एते तुम तुमाइ छी? कैला तू ओते दुनू फुसकै छी? श्याबो मिल के जारन खाली कऽ ले घर के, अपन ओहिमे रह। हाँ। हम नहि करबै खाली, रखल हम भाईजी। यौ बौआ, ई दुनू घर हम दुनू प्राणी चिकन चुनमुन केली, नीक से बनेली सोनेली, ओहिमे रहै छी। आब अहाँ दुनू प्राणी अइले परदेश से 5 साल के बाद, तऽ एहि घर में छोड़ रहू। दे, तऽ छोड़ दे। खाली नहि करबक भाईजी? नहि। हम क्या खाली करबो? रह के अहाँ के अहाँ खाली अरे तू एगो रुपैआ देने छियै घर में? एकोटा रुपैआ देने छी से तू कह छी खाली कऽ देले? हाँ। कथी रुपैआ? अरे ओ अपना बदौलत अपने कमा खटा के दूगो रुपैआ जोगाड़ कऽ कऽ अल्बेस्टर एहि पर देलहुँ। आँय? हाँ। एते चमचमेने छी, केबाड़ पर लाला खाली लेपने छक भाईजी, एहिमे किछु अच्छा, हमहूँ लगेने छी। दुनू प्राणी मलकाइन मलखनी बनावे है। मारबा की? जाहि समय में विवाह भेलै ताहि समय में छलियै नहि नहि छलियै। ताहि समय में छली, लेकिन छोड़ के गेली परदेश खटेला ना, 5 साल भऽ गेलै, 5 साल में घर अच्छा। खबर के गिर पड़ि गै गेल। मम्मी, कई मूड ने हमर खराब कर दे। एते दिनका उपजा खेत के लेलक से है अहाँ शांत रे, रुको, मौसी लग तू फोन जे करै छी। उपजा उपजा बात करै छी। हाँ। तऽ उपजा कथी छियै? 5 साल के उपजा की भेल? कथी पर हमरा दाएँ हाथ लग। भाई, हम अपन पैसा पूंजी के फुकलू और खेत में, तकर बाद हम उपजा लेब। तो मेरा दाएँ हेतै ने कि नहि? कथी के ओ आधा हेतौ? आइ कथी कथी के कोन हेतौ? हट, हे? देख। फ्री में ना हमरा उपजा एगो लिया। पोखरि छै। ओए। ताहिमे से आधा लेलक। रे लेबन रे लेबन। आधा हेतै कि हाँ, नहि? एकला के कथी बोलै के आधा छथिन, आँय? आधा नहि हेतै। भावो लगा भैटे के। हाँ, तऽ हम भैंसुर के ने मजर राखब सकै दै छी हे। मुंह से फाड़ के बात करू। अच्छा। लाज नहीं होया कनिको? तोरा से मुँह से फाड़ि कऽ बचबै? देखै हे, तू पूछै छी कथी? कवर राख। मारू ने, मारल नहि होइया, उठा कऽ फटकि मुंह में लगावेला फटकि हमरा। दे ने उठा के। 5 साल लागि इज्जत गेल, घर कम छोड़ि कऽ बाहर तऽ तोरा बाप के भऽ गेलौ गा? हाँ, हाँ, आइ के धोछिया नीम हमरा गाछ। बेचारा छोड़ि देलक हमरा। सएह के हाँ, दुनू के थाकल पैसा भाईजी तो भाई इज्जत के करै रे छै। देखी धक्का मार मार के छोड़। निकालि इज्जत करै छै तो भाईजी के, ये, नहि तऽ की एक बात कथी कहलबै रे? नहि तऽ फाड़ि दितियै हम से कहि दै छियै। हे, बेसी थाकल नहि बाबू सकै दै छी हम, हाँ। फाड़ि देबौ। भैंसुर के तोरा न मारबी, भैंसुर के लाज नहीं होय हा? हमरा नहि घर बता दो हमरा के। केकरा कहै भैंसुर, केकरा? कन्है तो धोछिया नीम सब चाहे हमरे भऽ जाए। निर्लज्ज जी के बेटे। हेतै ना। कसमन हुआ देबौ। दोसर के कभी हमरे हाथ के अपन नहीं चलिए पर नहीं चलिए अपन सुन मौसी के। के तऽ घर दुआर चमका खेत देलक। में पूंजी लगबै छी तऽ अपन उपजा खाइ छी। कुंटल के कुंटल बेच बेच फ्री के कऽ। नहीं खाइ छी, उपजा के खाइ छी। हाँ। मामा वाली मौसी के फोन कर छी, हाँ, शांत रहू। लिअ करू मोबाइल दिअ तऽ। लिअ करू तब एकरा पंचायती करेबै मौसी के तब बजेबा चाही तऽ जकरा की बजा। करतै मौसी बजेबे करबै जे दूध के दूध पानी के बजा रे। पानी के भऽ जेतै गर्मी चढ़बै। भऽ गेल निर्लज गर्मी के चढ़तै लाज हमरा लाज बेचारा खोजि देलक कोठी के बर्बाद यौ कऽ चुपू देलक ना बस फोन खाली देबै कि बजा नहि? खाली कऽ के अपन तऽ कोठी के फुट हेलो हेलो मौसी छोटकी कनिया बजै छियै हाँ मौसी कनि आबथु ना चुनापुर की बात भेलै ये ई जल्दी जेना नहि तेना आबथु कोन बात भेलै बजबै तब ने बात हम फोने पर बता दियै ये की कहै छी हमरा तऽ गाय महींस के छोड़ के हम केना आउ गाय माल के अभी नहीं देखू जेना न तेना हाँ आओ अभी छोटकी कन्या के मुंह देखा के हाथ अच्छा अच्छा ठीक है रखू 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 हम आबै छी ठीक है मौसी जल्दी आबथु की कहलौ आबे है मौसी कथी कहत है आबऽ दी हाँ मौसी आबै तऽ गली से सूट कऽ देबै हाँ पूरा बढ़िया पूरा से बंदूक फरियाद उड़ा कर देबै, से बुझ रखू गार्जियन है हमर गार्जियन केना दुनू गोरा के गार्जियन यौ चुप कोनो ना गार्जियन देख नहि केकरो लिहे। हम हाथ नहि दै छी केकरो हमरा बजर बहुत नहि देबो। देबो जकरा जे बजबै को बजा ले बजा ले बजेबे रौ करबै। बजा ले। कूद कहैत रहे शांत रहू ना कूद कहैत एको रहे गो छै खेत नहि रहत सौ पर 44 कऽ देबो ए, 44 कऽ देबो तोरा ई एको गो चोतो तोरा नहि दुनू के करला से किछो नहीं होती आ रहबै तऽ हमी दुनू फरार भाग भाई भाग भाग चल मारू ना मारू ना हम छिते छिते मारू ना बकसा ए, कते तू बकसा हाथ में फिर तू आवा हमरा साथे मुंह लगा हमरा साथे मारे लगे तो खचार के विचार तऽ देबै खचा के खसा देबी हमरा कनिया फोन कैले छलै की बात है नहीं है हमरा बड़ा चिंता हो रहल है चुनालाल रे बउआ चुनालाल अरे चुनालाल। ऊपरे माँ देखते हो ऊपरे माँ मौसी गोर लागै छौ खुश रहो खुश रहो अनराल छ न ए, हम तोरा देखबो तब ना गोर लागै छी गोर लागै छौ मुस खुश रह खुश रह कथी भेलो बुआ रे मौसी एने सुनो 5 साल ला हम दुनू प्राणी गेलै दिल्ली आई पबनी तिहार के दिन तो अपना घर एली त ई दुनू कहते से हमर हा के घर हमरा घर में नहीं ढुका देतै मौसी ये ने सुनत पहिले हमर बात की भेल करिया गिया बियाह क कइले चल गेले कमाई ला दुनू प्राणी दिल्ली नहीं छेदना ना अच्छा, छेदना। घर में रहै छली हम दुनू प्राणी आ ई घर रहे पहिले टुटली मरिया आठ बेटा के हाँ आ हम दुनू प्राणी मेहनत क के कमा खटा के बना सोना के घर के नीक निकुत केली चिकन चुन के देखै छथि एने घर आइ एने छै बड़ चिकन घर दुआर में बुक बुक या फरक लगे एते लागल छलै टाट फरक लागल छलै से कथनो टाट फरक हाय लागल मौसी आइ तऽ मोटो जोगर बात करै छथिन एने सुन हम चदरा चढ़ल देख एने सुनत ना चदरा रुकू रुकू ना जते सामान देखै छियै सब सबटा हमरा नहिरा के है हां बाप हम हमरा नहिरा का बाप तो हो ने तो कहै छै हाँ? हाँ? बाप कमाई होते है गई कमाई कथी हां छै? हां बेटी कन्या भिखारी के शांत रहू कन्या शांत देखै छथिन एकरा कते शान बढ़े ससुर के मुजर नहीं सब कर देबै मुख के हां फाड़ देबो तोरा भौजी हम बाकी बात ना करी। यहाँ ला हमरा बजैले यहाँ लड़ाई झगड़ा हमरा घर में घर में हम हमरा तो फैसला करै छियै ना शांत रह दुनू आदमी शांत रहिए जो कथी ला शांत रहिए देखै छै केना हम कहे आगू में की चढ़ल है निर्लज्जी बेटी के खाना पीना छ से निकाले छै नीचा से मार तू चल बेटी बेटी दिन चल गेलै चल बैठ के खाइले चल जाइ निकाले छै नीचा से अरे दिल्ली के गर्मी उतारल छल हँ कथी कहै छथिन अहाँ बड़ छियै हँ तऽ बड़ से बड़ के लिहाज करे है अच्छा चुप चुप ए कनिया एक लबन अहाँ दुनू प्राणी नहि बैस सकली बौआ अगर हमर कदर करै छै तऽ हमर बात रख हम कने रहबै एलियै तो हम दिवाली फैसला में करै छियै ना कै में रहतै घर देलियै ये हम इने के कोन नहि घर देलियै देलियै? हैया ई घर देलियै आब देखा आब पहिले घर देखाबै छियै आ इएह घर हम देलियै ये कहलियै जरना साइड कऽ ले हाँ। दुनू श्याबो मिलके अपन एहिमे रह अपन हम कोनो खराब कहलियै मौसी आई जारन वाला घर में हम दुनू प्राणी चुप हो रे अलगी एते कहीं लोक बजरा खा केना है अहाँ सब बड़ आदमी आ भैंसुर है केना है माथा पर साड़ी ताड़ी पहिरे छै अच्छा वो हमरा में देह में एना के थप्पड़ दिल्ली में रह के अहाँ संस्कार भूल गेलियै सासुर के भूलल नहीं छै मौसी जबान संभाल के बात करू देख देख- देखलखिन देखलखिन नहीं ना पूछ सकै मौसी लेकिन मौसी उल्टा छोड़ दे। उल्टी अथी करै छै। कनिया अहाँ एने आओ एने आओ कुर्सी ला रे कुर्सी ला मौसी बाप का आलो अपन जान मौसी लग हम हम बिसर गेल छी या की कह जाइए कुर्सी ला ना हम खाड़े खाड़े से फैसला लहला करब करै छी हम आज से लहला करै छी की कहै छै वहाँ से बेसी भाई हम हल्ला करै है बैठू बैठू सब आदमी ए कनी इधर है की कहै छै है, तू पंचायती करना है हाँ, हम तू क्या पंचायती करना है मौसी छियो तोहर मौसी है मैं तोहर मरे वक्त में कह के गेल छलौ कि हमर दुनू बेटा के दुनू पुतहु के ख्याल रखेला आ तब तू दुनू हमर कदर नहीं मौसी करै हिनकर छी कदर हम करै छियै कि नहि हां कनिया वही चीज हमर कदर करै छी हिनकर लिहाज करै ई दुनू भतीजा हमर केहन भऽ गेला केहन सब चीज भऽ भाईजी गेला करै छै जाइन सेवा गो हे भाई हम एलियो ह त हम फैसला क के जेबो। देख बौआ चुनालाल, एहो बेचारा एतऽ नहीं रहै हो, तोरा तऽ पते हो, ई दुनू प्राणी बाहरे रहै हो से तऽ आ तू दुनू प्राणी घरे पर रहै छी। हाँ। आँय? हाँ। भगवान के कृपा से जगह जमीन सब कुछ हो। से आँय? तऽ कथी ला काहे किटकिट करबे? दू गो रूम हमर बहिन बना के गेलौ, गेलौ ना? हाँ, गए। तऽ दूटा रूम बना के गेलौ तऽ बड़की कनिया ई रूम में रह जेतै आ छोटकी कनिया ओहि रूम में रह जेतै। लेकिन केना रहतै? मौसी हमर ट्रंक है से। अच्छा, तो ट्रंक खा नहीं आ जेतौ। मौसी, जते हमर नेहरा के सामान ई सबटा है ओइ रूम में। चुपू ना। हम ओइ में रहबे कि ने? चुपू ना। लवर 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 बाजे है, लवर शक्ति नहीं, एको रति तमीज नाम के चीज नहीं है। हैं है क्या लो रे तोर करिया रे? संस्कार नहीं सिखावे छी या संस्कार सिखावे छी दिल्ली में रह के के अपन देश के देखल के संस्कार समाज है? सबके सब फेंक फाक अच्छा देलकै। चुप, सबके क्या व्यवस्था हो। गोसाबे छै? सबके ई व्यवस्था फैसला हो। करथिन। हम फैसला करै छी, तू सब चुप रहबी तभी फैसला करबो, नहीं तो हम चल जेबो घर अपना। नहीं मौसी नहीं है। तो फिर मुंह बंद कर। तो तोहर की कहे के तब? हमर कहे के मतलब हो कि दूटा रूम हो, ओय में से ई रूम, ई छोटका वाला रूम एकरा दुनू के दऽ दही आ ई बड़का वाला रूम में तू दुनू प्राणी रह, समझली? लेकिन सब कुछ हम के लिए ना। की करबी देबी? देखे मन तो नहीं हो। मन माने पर तो की करबी आब? बहुत दिन छै भैया के पछरा उठ छै। कोनो बेसी दिन रहतै छोड़ा आँय? से तो सही कहै छी, फेर दिल्ली चलि जेतै छठि के बाद उएह ना। तऽ घर अपने भऽ जेतै। अरे एक बेर आबै है तऽ फेर तकर बाद जाइ तऽ 5 साल पर आबै है। सही बात, दऽ दियौ, दऽ दियौ, की कर? दऽ दियौ। देख झूनालाल, हम बड़का बड़की के समझा देलियो। आ देखी लड़ाई झगड़ा करबी तऽ कहियो घर मिलित नहीं रहतो। लड़ाई झगड़ा से की होय है? घर के कलेश खाना सबटा बिखर जाय है आ घर में कहियो लक्ष्मी नहीं बिरजे, ई मालूम हो ना तोरा? मुँह से हम लड़ाई करे ला पावन नहीं त्योहार एलियै। के दिन है, दिवाली है तो छठ है तो सब आदमी मिल जुल के दिवाली छठ मना। हमहूँ तऽ इएह मना के दिवाली आ छठ मना काय के काय जे दुनू मौगी करबी आ दुनू भाई जे करबी त कखन तो घर तोड़ सके मिलत नहीं मौसी। रहतो। हाँ बौआ, तू जे कहली हाँ हम ओहि सहमत बात छी। के समझ छियै ना? दुनू से आबो छी। अच्छा ठीक है, हम अहाँ चुप, अहाँ शांत भऽ गेलै, हम एकरा समझाबै। गई मौगिया, तोहर जे कैंची के तरह जुबान जे चले हो से कनी कम चला, समझली ना? घर वाला के अपना मुट्ठी में कऽ लेली है आ लबर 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 सटकी के तरह बज रहल छै। आँय? जे तोरा बड़का बड़की कहतौ से बात माने पड़तौ। लेकिन मौसी, हाँ। एमे लेकिन लागल छौ की? एनुका घर हम नहीं हमर देबै। है, हाँ। ऊ वाला देबै। अच्छा अहाँ इहे रूम में रहो। हाँ। के छोटका? ठीक छै भाईजी, ठीक छै। रवि। हाँ, हम ओहिया में रहो। ठीक है, दुनू परिवार एक भेले। हाँ। कनिया मुंह फुलो फुला की करबे? करू? हम आज जाएब। किया मुंह फुला फुला? नहीं रह। तऽ नहीं मुंह फुला फुला करबे तऽ कनी गला मिल ले ना। कनिया, देवनी से माफी मांगू, अहाँ से बड़ छथिन। चल गला मिलू। वाह भाई वाह। दीदी, आब जे गलती भेलै जे भेलै, आ माफ कऽ दिअ, आब हम चलि जायब दिवाली चुपचाप मना मिल कऽ घर के काम करे के छै। काम ताम करबे करबे। काम धंधा के कोनो बात नहीं है, अहाँ बड़ छियै, जान नहीं अहाँ छोट छियै, गला मिलू ना। दुनू कामे कऽ लेतै तऽ कोन दे अहाँ के अच्छा, केन कोई दे? बात नहीं, मौसी जब आयल छथिन तऽ रहथिन 4 दिन। नहीं, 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 कनिया। दिवाली मना के नहीं, देबै। कनिया, हमरा महींस गाय सब आब तऽ जाय नहि घूमिए देबै आब। नहीं, हाँ, नहीं, मौसी के रखबै एते आ खिया पिया कऽ टाइट से जाय देबै। दूर जाओ, अहाँ सब हमरा की खिलाएब? अपना सब सही बात कहो मौसी। आँय? की करबी? की करिए? रह जाओ ना। जब दुनू पुतोह कहै है तऽ रहे पड़तै। हाँ, आइ तऽ मौसी रहऽ पुतोह पड़तै। कहथिन। हाँ। अच्छा कोई बात नहीं। चल लऽ के जाओ मौसी। चल, चल, चलू मौसी, चलू कनिया, घरे में चलू। तऽ भाई, हाँ भाईजी, एहि बेरका दिवाली आ छठि बड़ी धूमधाम से दुनू भाई मनबै के है। खूब धूमधाम से मनबेबे, फटाका तटाका खूब फोड़े के छै। की सब्सक्राइबर बाबू, हम झूठ कहलियै? हैं? अरे केतनो भाई भैयारी में झगड़ा रहे भेल, लेकिन पाबनि त्योहार में आपस में मिले के कोशिश करब, ई नहि कि हटै के कोशिश करब, झगड़ा झाँटी करे के कोशिश नहीं करब, बुझलियै कि नहीं? आइ देखियौ हमर भाई है दिल्ली से 5 साल पर एलै, आब देखियौ छोट छोट बात खातिर देखियौ कते बड़का बात भऽ गेलै। हैं, लेकिन एना नहीं करब अहाँ सब। अरे केतनो बड़का दुश्मनी रहतै तऽ पाबनि त्योहार में हिल मिल के एकदम पाबनि त्योहार खुशी खुशी मनायब। इएह के साथ हमरा पूरा टीम के तरफ से दिवाली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। हैप्पी दिवाली।